देखियो आब पारी आबि गेल छै माउस के। देख रहल छै माउस परसनाइ शुरू छै, बाल्टी में भरनाइ शुरू छै। देख रहल छै आब परसल जेतै माउस। माउस भात के भोज छै तऽ मौसम रहतै यौ तऽ की रहतै। परसनाइ शुरू छै, देख रहल छियै माउस भात के भोज। फोकस तऽ माउसे भात पर होना चाही कि एक बेर चललै दालि भात, बाकी बात खतम। हमर माउस चलि रहल छै, देखियौ जे एक आदमी देखियौ पहुँचाबै छै। देखियौ माउस देख रहल छियै हमर परसा रहल छै, सटतै तुरंत दोसर बाल्टी पास हेतै। गंगरीके लेल जा रहल छै बाल्टी। माउस आबि गेल छै, देखियौ देखियौ हाथेसँ पैसि रहल छै, करछुसँ नीक नीक पीस निकलि रहल छै हाथेसँ, देखै छियै। नमस्कार, प्रणाम, अहाँ सब गोटाके स्वागत करै छी नया ब्लॉगमे। तऽ आइ छियै कुम्हरमके भोज। कुम्हरममे एकदम माउस भातके व्यवस्था छै, बुझलियै ने। तऽ चलू देखबै छी पूरा ब्लॉग, माउस भातके ब्लॉग होयवला। आओर माउस भातके ब्लॉग अहाँ सब बहुत पसन्द करै छी, बुझलियै ने। किछु ज्यादा ही अहाँ सबके नीक लागैए गामके माउस भातवला भोज, बुझलियै ने। चलू देखबै छी पूरा ब्लॉग, अन्तिम तक बनल रहब, मजेदार ब्लॉग होयवला छै। ठीक छै, निकलि गेल छै, देखै छियै। देखियौ एखन चारि चक्कावला गेलैए तऽ पूरा एकदम धूरा उड़ै लागि गेल छै। चलू पहुँचै छी, अहाँ सबके बैंड पार्टीके आवाज आबै है, बुझलियै ने। देखियौ एते लाइटके व्यवस्था करल गेल छै, देख रहल छै घर छै कनिटा आगाँ, बुझलियै ने। लाइटके व्यवस्था एते छै। चलू की बड़ दिनके बाद भोज हाथ लागल, बुझलियै। ओहिना बसकट्टीके भोज खेले रहियै परसू, आइ कुम्हरमके। चलू देखियौ पहुँच गेल छियै एहिठाम भोज छै। एम्हर देखै छी पूरा भोजनके तैयारी भऽ रहल छै। एम्हर बैगनके तरुआ तरा रहल छै, देख रहल छियै पूरा तैयारी छै। एम्हर देखियौ बैगनके तरुआ, एम्हर अदहन चढ़ल छै, भात बनि रहल छै, देखै छियै पूरा। एम्हर सलाद सब कटा रहल छै, देखियौ। एम्हर देखै छियै दुनू टोपिया एकरामे छै माउस, देख रहल छियै। एखन पहुँच गेल छियै जाहिठाम भोज छै कुम्हरम, देख रहल छियै भोजन सब बनि रहलैए, माउस ताउस बनि गेल छै, सब चीज बुझलियै। कनिटा मैथिली गीत बाजै रहै, कॉपीराइट डर से हम वीडियो नहि बनेलहुँ। यौ ई भेल हमर नुनू चा गानके, बुझलियै ने। पूरा एकदम पूरा भोजके भार लए लै छथिन, बुझलियै ने। कोनो एकदम कोनो कमी नहि हेल दै छथिन, एकदम पूरा निमंत्रणके भार हिनके पर रहै छै। गाममे कतहु भोज भए जाय लेकिन निमंत्रण हिनके पर रहै छै, हिनके कारण गामके भोज सफल भऽ सकै छै। हमर मित्र जे कोनो जोगरके नहि छै, बस खाली बैस के देखै छियै। जय शिव शंभू। आजुका व्यवस्था केहन छै? बढ़िआँ व्यवस्था छै ने? बढ़िआँ व्यवस्था छै। भोजन बनि गेलैए? कते देरमे झुटका बंधन? बंधन आधा घंटा मे हेतन चालू। कते देर लागतै? आधा घंटा चालू है मे, मतलब 9:30 बजे चालू। तऽ बीजह पर चर्चा भऽ रहल छै जे कते देरमे बीजह करायल छै, देख रहल छियै ने। देखियौ चर्चा भऽ रहल छै, बीजह भऽ गेल छै, सब लोक सब आबि गेल छै, देख रहल छियै सब चीज बाल्टीमे। अच्छा करला चलो बाल्टीमे दालि भात, भात इम्हर छै, देख रहल छियै। प्लेट नहि छै? दऽ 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 भए रहल छै। इम्हर कटहरके तरकारी छै, मिला रहल छै जेकि तेल ऊपरमे रहै छै। इम्हर दालि, इम्हरो एकटा तरकारी हेतै। चीज दू दू बाल्टीमे करि दहो, बात खतम। कद्दूके तरकारी आओर देखै छियै। एम्हर तरुआ बैगनके एम्हर छका रहल छै, देखियौ। ओ दुनू टोपियामे छै मौस, एम्हर बनि रहल, एम्हर अदहन चढ़ल छै, भात बनतै। ठीक छै, जे लोक सब आबि गेल छै, बस हमरा अन्दरमे ठाँ पीढ़ी भए गेल छै। बियाह भऽ गेलै, सब एकदम बैठे लए मारि करि देलकै। देखै छियै पतरी एते छै। पतरी एकरामे छै पूरा एकदम सीट फुल, सब बैस गेल छै। आब कनि देर पतरी गिलास परसबै। जे भोजन शुरू छै, कनिटा हम परसैमे रही ता खातिर वीडियो नहि बना सकलहुँ। देखै छियै, देखियौ उम्हर छै, ओहो पंडालमे छै, बाकी इम्हरो बैस गेल छै। मतलब फर्स्टे बैचमे देखै छियै आधासँ बेसी लोग भोजन कऽ रहल छै। देखियौ तत छै एकर चर्चा नहि। देखियौ पसीना, देखै छियै गर्मी भयंकर छै। आइ सबसँ बेसी गर्मी रहै, 30-40 डिग्री, भयंकर गर्मी छै। सब व्यवस्था टन छै। देखियौ भातके लेल देखियौ कएटा कटोत छै, उम्हर बाल्टी छै, उम्हर बाकी माउसके लेल खा रहल छै, बाल्टीमे कसा रहल छै, परसल जे छै। तऽ हँ देखियौ आब पारी आबि गेल छै माउस के। देख रहल छै माउस परसनाइ शुरू छै, बाल्टी में भरनाइ शुरू छै। देख रहल छै आब परसल जेतै माउस। माउस भात के भोज छै तऽ मौसम रहतै यौ तऽ की रहतै। परसनाइ शुरू छै, देख रहल छियै माउस भात के भोज। फोकस तऽ माउसे भात पर होना चाही कि एक बेर चललै दालि भात, बाकी बात खतम। देखै छियै पर पहुन खा रहल छै, देख रहल छियै। इम्हर पर पहुन, इम्हर माउस चलि रहल छै, देखियौ। माउस चलि गेलै आ उम्हरो से देखै छियै दुनू लाइन कनिटा बड़का पंडाल छै, कनिटा विलम्ब लागै छै। देखै छियै उम्हर से बौआ भाईजी थामला छथिन, उम्हर से अमित सर जी। माउस चलि रहल छै, हम दालि लागि जा रहल छी। किया घरमे कटा शाकाहारियो मनुष्य सब छै, बुझलियै ने? जे एक आदमी देखियौ पहुँचाबै लए छै। देखियौ माउस देख रहल छियै, उम्हर परसा रहल छै। सटतै तुरंत दोसर बाल्टी पास हेतै। के लेल देखै जा रहल छै पूरा पंडाल में कहरी खत्म। देखै छियै जनसंख्या, देखियौ भोज में कते लोग छै। दोहरी के लेल जा रहल छै बाल्टी। जे पर पहुँच खा रहल रही पंडाल में, इम्हर दही चीनी चलि गेल छै। देखै छियै पान सुपारी निकलि गेल छै, जर्दा पड़तै। देखै छियै समाप्त से आब लोक सब आबि रहल छथिन। देखै छियै हम जर्दा लऽ लेलियै, तकर देखियौ पान पड़ि रहल छै। मुँह से एकदम चलि गेल छै, आब दही चलि रहल छै। देखियौ एकदम शुद्ध मटकोरी वाला दही। चीनी अब चला रहल छै। बैच खा के उठि गेल छै, बुझलियै ने? पान सुपारी बाँटि देलियै, हाथ देखै छियै लाल भए गेल छै, पान तत्पर से। बैच बैठैके व्यवस्था भए रहल छै, जते ऐंठ छै सबके उठायल जा रहल छै। देख रहल छियै तब दोसर बैच बैसैके व्यवस्था है, जकरा पर ठापड़ी फेर से दोबारा आयत गंगा जल भगवान। दोसर बैच बैसै लए चलि गेल छै, बैस रहल छै। दोसर बैच बैस रहल छै। देखै छियै एकटा छोड़ा रहै, बुझलियै? सारू पढ़ाइयोमे पीछाँ, भोजो खाइमे पीछाँ रहै छै, अंतिममे गेलै बैसै। चाचा सब चीज बाल्टीमे कऽ लिअ, भात तात सब, दालि तरकारी कटहर। भात भरि रहल छै मिट्ठू। दालि एकटा आओर बाल्टीमे गेल, कियाकि दालि 3-4 बेर आबऽ पड़ै छै। माउसमे 5टा बाल्टी छै, माउसमे 5टा बाल्टी छै। हमसब बैस चुकल छी, 12:44 भए रहल छै, 12:45। भयंकर नींद लागल है, बुझलियै? लेकिन करल की, पतरी आबि गेल छै। देखियौ अंतिममे एतबा आदमी बचल छै, कोई परसै वाला नहि छै। एहन सब जखन लेल आदमी रहै, बच्चा सब रहै। देखियौ फटलका नहि दिअ, नहि दुनू चुइ जेतै। निक्कू के सेटिंग देखी ने, केस की सेटिंग। हे जग लए के बैठ गेलै पानी पर। अजोध लोग सब छै, ओ तऽ बैठले छन। दूटा लाल लगे, बड बुधियार लोग ने। अखुआ के पत्ता के छै, रुसि गेलै। ककरो नहि भेटल छै, लेकिन पानि शुरू भए गेल छै। अंतिममे जखन खेबै तऽ इएह हैत, बुझलियै ने? लेकिन पानि तानिसँ कोइ मतलब नहि छै, बस भात माउस मिल जाए, बात खतम। कोटि कोटि धन्यवाद कुणाल भाई जी। हाथ पर की निकले? कहाँ की जो लिखल छै? देखो भी आर लभर लभेरिया बीमारी के शिकार। देखै छियै, देखियौ पहिले कद्दूए दए देलकै। देखै छियै मूड खराब करि देलकै, जतरे खराब करि देलकै साला। पुछलकै तुछलकै कद्दू दए देलकै। लाल भैयाके बड मेहनती आदमी छथिन, कोटि कोटि धन्यवाद। देखै छियै अंतिम तक रहलखिन यऽ, अखन तक नहि खेलखिन, लेकिन हमरा सबके खुआ रहल छथिन। गिलासो देखियौ गिर जाइ छै। बस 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 बस, छोड़ दे छोड़ दे। ई की दए देलौ रजनीगंधा? आय तोरी के, वाह सोनो हम मिललो हमरा। नहि उमर नहि किछु तऽ परवल लेबै। चाहे बूढ़ बुजुर्ग लग बैसल छै। देखै छियै ई कनिटा बेसी मिले। देखियौ राजा के भाँज बढ़िआँ रहै छै। नहि लेबै कद्दू दए देली, कद्दू एक संग खेबै। अरे नहि लेबै कद्दू, एक संग खेबै। माउस आबि गेल छै। देखियौ देखियौ हाथे से पैस रहल छै, करछू से नीक नीक पीस निकलि रहल छै हाथे से। देखै छियै हो राज चाय मरो आबल तहन हो ओ।